जा तारा परदेश बलमुआ, छोड़ के अपन देश बलमुआ, हे जा तारा परदेश बलमुआ। अतने गोबर बिख भए गेलै हँ, एतने गोबर। एके छिटा, बाप रे, कहिया से यो दौरी पाथना छै माल। तब कनिया हमरा बड लेकिन मानैत रहैया। कोत कोत उठै छै, बारे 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 गोबरो पाथे। एकटा बढ़िए वाला बात छै, एक्सरसाइजो हेतै, शरीरके खून चलता फिरता रहै छै। गर्मी आबै एनी देह घामल जाइए। हमरा कहै छै कि तते टके ने लए लेलियै ने बियाहमे, जब बाप रे बैठ कऽ खेबै ने लाइफ टाइम कोनो टेंशन नहि छै। कहबे करै छै बहुरिया कामे करै लए, तऽ की भए जेतै? अपन काम ने छियै। हमहूँ तऽ ठगिएके बियाह करेलकै। बाप हमर कहलकै इंजीनियर छी, हमहूँ यही विभागके इंजीनियर छियै, गोरे तोरे पाथेके गोबरे विभागके। काम कोनो काम छी, नीक आ खराब नहि होइ छै काम। काम तऽ एकदम करैके बात छै। जकरा आबै छै वएह करतै, जकरा नहि आबै छै करबै की? घरके काम छियै, कए लै छियै मिला। लेकिन बड्ड माल देलकै, 13-14 लाख टाका छै बैंक बैलेंस छै। एना खटै छियै, ओना तऽ राखल छै रुपैआ बैंक। एकरा तऽ की भेल? नहि कुछो। पानि लाबि दियै? पानि लाबि दै छी पानि। अरे बाप रे बाप, की करै लए जा रहल छियै यहाँ? कथी भेल? यहाँ पानि लाबि देबा? पानि लाबि दै छी तऽ यहाँ पानि आराम से महारानी एहिठिना बैठू आ एकदम नेट के दुनिया में चलि जाउ। एक पैसा मोबाइल में यऽ कि नहि यऽ? हँ छै। नेट यऽ कि नहि यऽ? छै छै। छै तऽ बैठू ने एहिठिना। नहि होतै। कहै छै सोने जैसे रूप है तेरा, चांदी जैसी ले बैठो छी हम बात, पाछू। एक तू ही भगवान है गोरी, बाकी सब कंगाल। एक तू ही भगवान ये गोरी, बाकी सब कंगाल। पाथू न, कते आसान अरे काम गोबर छै। के छै ने, बुझलियै? हँ। एकरा भैंस की पेरलकै? हँ। जेना तोड़ी के नहि मिलमे पेरै छै, हँ, ओहू से बेसी मिक्सिंग कए के नहि हम राखि देलियै ने गोबरके। हँ। गोबरके तऽ गुह गोबर बना देबै हम। साहेब पाला पड़ि गेल छै गोबरके राम खेलनाके साथमे। एक तू ही धनवान है गोरी, बाकी सब कंगाल। कभी इस पग में कभी उस पग में सजता ही रहा हूँ मैं। फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है। फूल तुम्हें भेजा है खत रामखलन रे। में। हाँ। खलन। हाँ भैया। अरे जा देखो। बेमारी छी। की भेलो? बोला से हंसैत रहै छी, हंसैत रहै छी। काम करै छियै से नहि देखै छियै? काम नहि भेटै छै तोरा कतौ कमा के खेबही? एतऽ एलै करै लए। कहै छै ने अपन घर देखतै तऽ नहि होतै। हमर घरवलाके भड़काबै लए आबै छै। बे कमाय आदमी सब ए कतौ कमा के कोन काम कर ने। काम करै छी तऽ हंसैत रहै छी, संगमे मुँह से फे हा हा करैत रहै एहि छी। बार उ कल में डूबि के मरि जो। हम कथी लए मरि जा? तू मरि जो। एक पुआ चीनी खा के मरि जो बुआ। बोला छै धरती के भारी केना छै से एक पुआ चीनी खा के मरि जेबै? बोला हे संगमे रुइया लाग कपार भांगले। उ के छौ? घरवाली छी। बोरिया छौ? बहू छी, बहू। वएह बात हमहूँ कहलियौ, बहु छियौ। एते तपस्या करलू तऽ हमर घरवला हमरा एहन भेटल, आ ई सब आबै छै बिगाड़ै लए हमर घरवलाके। गेलक कि नहि गेलक एहिठिनासँ? उ नहि भिड़ै छौ टॉयलेट मे? कथी लए भिड़तै? हम मरि गेल छियै से? बाप रे बाप, जो बा। बाप रे, सब उमर बीत जेतौ हंसते हंसते। मन से गेला लेकिन। यौ, कथी सुनै छै लोक गप? काम करू ने अपन, अपन काम पर ध्यान दे। हमरो घर मे ने छै घरवाली। हे। मंगनिए बियाह केने रहियै मंगनिए। ए बाप रे बाप। एक दे चलि गेलियै अंगना। हाँ। कहबै हुर। तऽ हुर। तुरंत चलि जेतै बिशनपुर। कोनटे फड़का तोड़ तोड़ नहि। ए बाप रे बाप। हम चंदर हो। हाँ काका गोर लगै छौ। बेटा होना चाहिए। आ पुतोह आना चाहिए। वह नेट चलबै भाली। ए हाँ। पैसो लेना छियै ने। ए लोगो देखै छौ अगल बगल। पैसो लेना देखै छै तऽ की नहि बुझै छै। देखै छै तऽ अपन काम छियै। पैसो लेना छियै ने तऽ पैसा के कोनो बात नहि छै। दहेज खातिर नहि हम करै छियै। भोरिया दुलारू छै हमर। हाँ। ए, दुलारू छै। छौ। कहा ने ओकरा बाप के कहलकै हम इंजीनियर छी। हाँ। सएह है, गोबर विभाग कहियो देलकै 10 लाख रुपया। गोबर विभाग के ले बहे नाम कमा देली तू। जो बाबू जो। पेड़ा पेड़ा कता करै छै रो बहेरो पेड़ा कता जो बाबू लोगो जे आबै जो ने छै। तू अपन काम कर गोबर के कोन सही गोबर बनेलकै है। गोबर के गुह गोबर बनबै छी हम। बाप करा दही कनिये दिना छै रह ने सब कुछ एकरा भारी चुस्की पड़तै। लेला बड़ नीक लागै छै। आ हमर तीन दे भेलै आब चारम दे जो ने तू अपन हंसत रहै छी। देखै छी मुँह लगल उठबी तऽ समापति। आब एके कोदर लगल कटिए देबो बेसी हमरा लटीर पीसी करबी तऽ। चिन्ना नहि छै हमर। मलकान जगह बैठल छी आ बेटा से हम ओकरा सएह कहना छै करै लए। हाँ। कौन सा ई हाँ वएह कहलियो कर कर कर। आ, मुँह लगबै लिए तो मुँह लग जाके बैठबी द्वार पर से नहि छ। मुँह नहि लगा थुथुन खराब भए जेतौ। कोनो जरूरी नहि कहै छै ना राहे दहेल न दे अपनो हे। पढ़ाइयो जाइ छै। देखै बड़ी छी केहन प्यार के करै छी खींचै बौआ छै। ने। खींचा दही अरे। खींचा दही। आ बड प्यार करै छी घरवाली से। दुलारू छै बहुत दुलारू। प्रेम करै छै बहुत। बहुत। जाने वाला एते के जानबे करे? करतै की अपन बहू केन गेलियै कथी कर कर राखै छै, अपन बहू तऽ मुँह बड़का फुटतै। मोबाइल छौ तऽ घैंच के एकरा दिन नेट पकड़ ध्यान न दी हे। मन तऽ हैयो सोहो कए दी। बाप रे कते जेबी द्वार पर की देखबी तू। ना हम दुआर पर जाइ छियै माल काम जाल करना के। काज का दुश्मन अनाज ठीक है, का जे करते देखो। से हेबे न करते। हेतै, हेतै, आ काम करैत रहबो तऽ अते दिना और लगेला रे गोबर गोबर है ये लिए करे लगतै। कागज तोहर जीवन यौ कहियो कोरा ने ही चाहलो। रह कथी करे गया। चाहै छी ना? जोन जोन कथी ले बोलो ते जीवन हमर की छै से हम ने जानै छी। अते हमरा जुगा समझ कर सकबी तऽ हाँ। ना 15 लाख बैंक बैलेंस राखल छै। की बुझाइ तीन छै? पीढ़ी खा के बैठ जेबै ने तैयो ने सटतै। 20 लाख बैंक बैलेंस राखल छौ। इज्जत कोइठ ना राखल छौ। अपन काम ओहि केना से बैंक- इज्जत बेज्जत नहि होइ छै। ओहि कोइ में लिखल छै गोबर में लिखल छै एहिमे मरद नहि करतै मौगिए टा करतै। अपनो कए सकै छी। जाइयो जाइयो। जकर जे विभाग छै से ने करबी। विभाग ने ए जनी जाइत भनसा करै छै घर में आ मरद काल भी कभी मौगिया आब- जाके होटल और में देखी मर्दे सब खाना बनबै छै आब- कभी मौगिया भए आब गेलै। तू अपना अथी के अथिये में नाथबही तऽ पैसा तोहर- खातिर आदमी सब किछु करै छै लेकिन अपन काम करै छै तऽ भए गेलै मौगिया। जाओ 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 डायलॉग नहि दियौ। जलन होइ छै भितरी फाटै छै। देखै छै हमरा बैठल तऽ। यहाँ नहि ने जोर से बजू यहाँ के गला खराब भए जायत। कहिल बोलो से बजै छै केहन चुन चुन बजैत रहै छै ओ आइरे घरे न सुखाइरे से बोलो से छोट। आँखि में दुनिया जलै छै। हमरा यहाँ के जोड़ी देखै छै ने दुनिया जलै छै। जलबे करतै दुनिया की? जलती है पौती तो वाला जलने सब। दे कहलकै जे। आब देखियौ हे हाँ। कथी एलियै नया कुछो एलियै नेट में। फोटो खींचै छै एना करि ए आ दुनू प्राणी छै खैचो ने लिअ तऽ। अखनी यहाँ देखै लए स्टाइल में खैचू तऽ। अखनी नहि ठीक लगै छै नहि नीक लागै छियै। छोड़ि दियौ साँझ में खैचू। ओते हम तऽ खींचै छी। गोबर के तऽ गुह गोबर नहि बनेलियै तऽ नीक से पाथू मन लगा कऽ आ देखा दियौ अड़ोसी पड़ोसी के जला कऽ। हाँ सबटा जर जन जे सब अपना अपना सएह के कते देखी तऽ राम खेलना केहन काम कते हमरा नाम छै। चंदर बुझि गेलियै गला खराब भए जेतै ओकर बहुरिया गायिका छियै। बारे दुनू प्राणी अच्छा, कभी भी बिहा देबो गोबर। नहि से कहलियै तू तऽ बीख हमर बाजल नाम- आबै छै बीख नाम आबै छै। ऊँच कए देलही तू हमर ले ने। अच्छे हम आब नीच कर देबै ना। तू ए, तू तऽ मने मुँह टेढ़े तू। देखै छी कि छियै हमर पाप छी गो। हाँ? अगिला साल तोहर अभी पता दिमाग चलतै खराब कए के राखि दै छै। इंजीनियर छियै गढ़ा विभाग के। यौ गोबर पाथि लिअ सब। हाँ। आ की कहै छै चलू घर जेबै बाजार घुमै लए बुझलियै। हेतै हेतै हम आबै जाइ छी ताले आउ अहाँ। ठीके छै चलू चलू हम आबै छी। हेतै। नमस्कार। नमस्ते। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत हाँ तऽ कमती में एक आदमी एगो लाइक कए देब। बिल्कुल, जते चाहे वाला दर्शक है जी सबके प्रणाम करै छी, हमर चैनल के सब्सक्राइब कए देब और कमेंट आ बेल आइकन घंटी के ओहो दबेबै।